यौ, एकटा रुपैआ नहि यऽ हमरा हाथमे। कहिया अहाँ रुपैआ पठा देबै? एगो रुपैआ नहि यऽ। किछु लैयोके मोन करैए, किछु खाइयोके मोन करैए, तऽ से नहि यऽ। हम एनाहिते कऽ अहाँसभ घरमे नौकर जकाँ खटैत रहू आ हमरा बेरमे अहाँके सभ कहै छी यहे नहि, किछो नहि जानी सुनी। हमरा एहि बेर पैसा पठा दिअ एहि महीनामे। हँ, नहि हुए तऽ 10,000 रुपया हमरा पठा दिअ। घरमे सामानो सब नहि यऽ, सेहो सब खतम भेल छै। हँ, तऽ ठीक छै, हमरा पठा दिअ 2 दिन अन्दरमे। तऽ घरमे किछु सामान नहि यऽ। भौजी, दिमाग 200 खराब रुपया दू तऽ। मतलब अहाँ तऽ आओर हमरा हरदम दिमाग खराब करिते हमरा रहू। काम है, दू ना कनि दोस्त समय की पार्टी करबै करे दू के। सौ रुपया यौ? ओहि दिन 500 रुपया रखने रहियै, से लऽ कऽ दऽ देने रहियै। कहिया ले हँ? गेलहुँ? 10 दिन सएह पहिले ना तऽ ले गेलहुँ, हँ? 10 दिन जे लऽ गेलियै तऽ की गेलै 500 आइ हमर रुपया? बारी है तऽ हम खर्चा कथी करब। कहाँके बारी यऽ खर्चा करबै यौ? हँ? नहीं, सबके पार्टी है तऽ सबके अपन अपन मतलब समय। सब दिन आइ अहाँके हमर समय पार्टिए दियौ ना। रहैया? हँ, सब दिन अहाँके पार्टिए रहैया, अहीँके बारी रहैया? हमर बारी आइ है, हमर बारी। सएह तऽ ओहि कहै दिन छी। छलै, 10 दिन पहिले छलै। तऽ बौआ यौ, पार्टी सार्टी जे करब ने तऽ हमरा लगमे नहि यऽ रुपैआ पैसा जे हम अहाँके बैसा कऽ तऽ अहाँ खुएबो कथी करू लगे कि हमसब आ पार्टियो पार्टियो सार्टी नहि सार्टियो करब? करै आँय? लए दी। आँय? रहत तखन हम देब। अपने हम घरवलाके कहलियै, हमरा संगमे एगो रुपैआ नहि यऽ, अपने मरै हँ, छी ओहो खाइ ओहो दिन अहाँ बोलै छलै कि हमरा पैसा नहि। केना निकलि गेल पैसा? जहर खाइके लेल रखने तऽ रहै छी खुद चोरा यहे के नहि पैसा जमा रखने करके। रहै छियै ने, तऽ जाउ भगवान करे हमरे जकाँ अहूँ रखने रहब चोरा कऽ, बुझलहुँ? आ लऽ हर लिअ। बेर करै छी, हमरा सएह पैसे तऽ नहि। कतहु अपने जाउ ने, दोसरके कमाइ पर पार्टी सार्टी करै छै। अपने कमाउ आ तखन पार्टी सार्टी करू, तकर अलगे मजा है। नहि भैया जान, पैसा नहि हँ? भेजे। कतऽ भेजलकै हम भैया एखन एहि महीनामे पैसा? कोन हम 1000 रुपया हँ? मांगे छी? 200 रुपया ने मांगे छी, आँय? 200 रुपया ओनाहिते के आबै छै? जे अहाँके बैसा कऽ खुएबो करी, कपड़ो लत्ता दी आ ऊपरसँ 200 रुपया पार्टियो सार्टी उड़बैयो लए दी? रोज रोज मांगे छी। सएह तऽ, ओना नहि आबै छै दियौ। रुपैआ। अहाँ रखने होबै, ओहिमे से दियौ हमरा। कतऽ इज्जत के रखने सवाल रहबै? है। हमरा संग खुद एगो रुपैआ नहि यऽ। अहाँके इज्जत के सवाल ये? बड़ इज्जत वाला भऽ गेलहुँ हँ। हँ, छोड़ा नहि। सब संग गुण पानी करै छी अहाँके एते नहि, बड़का इज्जत वाला इज्जत। सवाल नहि है। सएह तऽ कहै छी, घरमे तऽ हमर नहि कोइ खाइ वैल्यू छियै। नहि। सएह तऽ, घरमे तऽ नहि खाइ छियै, घरमे तऽ अहाँके पेट तऽ नहि घर में भरैए। आदमी तऽ सब खैबे करे, कनि बाहरो के हो जाए है। सएह आँय? तऽ, अहाँके बाहरके खायके मोन यऽ, हमरा नहि छै। हँ, हमरा नहि छै। अहाँ पार्टी सार्टी करबै जाय। आब अहाँ पैसा नहि देबै? सएह तऽ। नहि हमरा देबै? संग रहत तखन हम देब, नहि रहत तऽ हम चोरी करै लए जाय? चोरी करै लए जाय अहाँ लेल? सब दिन अहाँके रुपैए का पैसे का। हँ, तऽ अहाँ आब धीरे धीरे बदलल जाइ छै ने ओहि मौगी के देख के, आँय? तऽ कटोरा लऽ लिअ टिनही आ जाउ पूरा गाँव भीख मांगि कऽ नहि लऽ एते आनू, दिन तखन हमर पार्टी खराब हो सार्टी गेलै, एते करब। दिन खराब हो तैँ गेलै। ने एतेक दिन खराब भऽ गेलै। दोसर कमाइ पर देबै जे एते पैसा कि करबै नहि देबै? फुटलहनी से नहि चलै बला यऽ। नहि देब हम। कतऽसँ देब हम? हम जब कमाएब ना तऽ ले लेब पैसा, ले लेब पैसा। कहै लागै छै कतौ कमाए कऽ हमरा दऽ देलहुँ हँ जे लऽ ले पैसा। तऽ नहि धमकी कमाएब देल तब करू। ने हमरा बेइज्जत करै ठीक ने छी। धमकी नहि देल करू हमरा धमकी पैसा नहि। के कमाइ के। जानू हमरा नहि चाही हँ अहाँके जानू कमाइ हमरा हमरा। भैया ठीक छै पैसा ने? नहि भेजे, नहि अहाँके भेजे। कमाइ नहि चाही। अहाँ कमाइमे बज्जर गिरए, बुझलहुँ? कमाइ वाला रहितियै ने तऽ कमायल रहितियै कहियासँ, ढेरी कऽ लेने हँ, तऽ रहितियै कमायल। नहि ने देबै। आब जाइ छी हमहूँ कमाए। तऽ ले जाउ लेब ने, पैसा। जाउ ने, छलका कमाउ के ले ने, लेब जाउ पैसा। ने। देख लू। अहाँ छलका के बहुत जेबी हो अपने गेल। मे कसि कऽ अपने राखब। रखबै, अपने जाउ ने। अकाउंट खोलि लेबै, अपने पैसा रखबै। बहुत हो गेल। जाउ ने, बेइज्जत अकाउंट खाली खोलि लेब, करै छी। बैंक खोलि लेब, नहि देबै जते से जे मोन हैत आइ से हमर करब। बेइज्जत करेबै अहाँके ने। पैसाके हँ, तऽ फू देख यऽ लेब। अहाँके पैसा।